नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ देख लिअ हमसब कतऽ शूटिंग करऽ लए एलहुँ हन। अखन हमसब नेपालके सिरहा जिलामे छी और एतऽ देखियौ राजा सलहेशके गहबरके पासमे हमसब छी, राजा सलहेश स्थान, और नया लोकेशन पर मे एलहुँ हन। हर दिन हमसब वीडियो बनबै छलहुँ, अहाँ सबके रहै छलै कि नया नया लोकेशन एबाक चाही वीडियोमे, ताहि दुआरे हमसब चाहलहुँ कि किछु नया चेंजिंग जगह रहबाक चाही। और बहुत ही सुन्दर एतुका दृश्य अइ, पूरा मंदिर कनि देखैयौ, तते सुन्दर मंदिर अइ कि एकरा मन करै छै जे एतै बैसल रही इएह छाँवमे, भूख प्यास किछु नहि लगै छै एहि जगह पर एलाके बाद। और एतुका लोक सब भी बहुत बढ़िआँ छथि और सारा कलाकार सब हमर सेहो छथिन। अखन हमसब शूटिंग केलहुँ हन अंतर्जातीय विवाह ए एम फिल्म प्रोडक्शन के लेल अखन हमसब शूटिंग केलहुँ हन। एतुका देखियौ कते मतलब जनता सब सब देख रहल छथिन और बहुत ही मतलब बढ़िआँ अइ। हमरा सबके सबसँ ज्यादा प्रॉब्लम की होइत रहै छै कि कतहु भी हमसब शूटिंग स्थल पर जाइ छी तऽ ओतऽ जे ओतुका जे वासी छै, ओतुका जे लोकसब छै, ओ बहुत ज्यादा दिक्कत करैत रहै छथिन। मतलब एतेक ज्यादा भीड़ भाड़ भऽ जाइ छै, एतेक ज्यादा हो हल्ला होइ छै। लेकिन एहि जगह अयलाके बाद हमसब दू दू गो वीडियो शूट केलहुँ, लेकिन पते नहि लगल कि दोसर ठाम आयल छी हमसब आओर शूटिंग करऽके लेल। देख लियौ कते शान्तिपूर्ण हमर सबके शूटिंग अखन भेल हन। और अखन कलाकार सबसँ मिलाबै छी, एतुका सब जगहके सीन अहाँ सबके देखायब, बहुत बढ़िआँ लागत। अहाँ सब ब्लॉगके साथ बनल रहू। आउ राजा सलेश मन्दिरमे देखाबै छी एक एकटा अहाँ सबके मतलब जे मूर्ति बनल छै। देखियौ कते सुन्दर मूर्ति छै। हर जगह अहाँ सब देखैत हेबै कि राजा सलेशके मन्दिर छै, लेकिन एक ई अलग ही पहचान छै मन्दिरके। एतुका एक एकटा मूर्तिके डिजाइन एक एकटा देखियौ जे कतेक सुन्दर, कतेक बारीकीसँ काम भेल छै। आ नव मूर्तिके निर्माण भी अन्दर भऽ रहल छै, जेम्हर अखन कपड़ासँ ढकल छै, अखन मतलब पूरा कम्प्लीट नहि भेलै हन। पूरा कम्प्लीट भेलाके बाद देखायल जेतै। देख लियौ सब आदमी तऽ शूटिंगमे छै। चुनालाल जी, चुनालाल जी अखन दुल्हा बनल छलखिन हन आओर कोनो मतलब दोसर जातिके लड़की सब बियाह कऽ लै छथिन आओर एतै राजा सलहेश स्थानमे आबि कऽ, कियाकि अपना सब एम्हर देखल जाइ छै कि बियाह दान अगर कोनो नव विवाहितके होइ छै, अगर केकरो नया नया शादी बियाह होइ छै तऽ राजा सलहेश स्थानमे अबै छै गोर लगऽके लेल आओर एतऽसँ आशीर्वाद लऽ कऽ विवाहके शुरुआत भेल। तऽ अखन ई उएह वीडियोके अखन हमसब शूटिंग कऽ रहल छलियै हन कि नया नया ई बियाह केलखिन कोनो मतलब दोसर जातिके लड़कीसँ आओर एकर विरोध गाँव समाजके लोक करै छै। अपना सबके गाँवमे जाति पाति ऊँच नीचके अखन बहुत सारा भेदभाव अइ। उएह विषय वस्तु लऽ कऽ हमसब ई वीडियो बनेलहुँ कि चलू एहि वीडियोके देख कऽ लोकके किछु सीख मिलै, एहिसँ ऊपर उठि कऽ अबै, कियाकि आब युग बदलि गेलै हन आओर एहि सब चीजके नहि हेबाक चाही। खैर अहाँ सबके जे जेना यऽ। तऽ चुनालाल जी केहन लागल एहि नेपालमे आबि कऽ, एहि जगह परमे आबि कऽ? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन हम आयल छी नेपाल सिरहा जिला राजा सलेश स्थानमे। बियाह केलहुँ हन इएहमे राजा सलेश स्थानमे आबिके अपन आब ई राजा सब अहाँ नहि कहबै जे बियाह केलहुँ तऽ पार्टी दऽ दिअ, ई नहि अहाँ सब नहि नहि अखन नहि कहब। पार्टी अखन, पार्टी बाद में। बुझियौ ओ रिश्ता पूरा फाइनल भऽ जेतै तकर बादे पार्टी। कियाकि अखन डर छै बियाह में, एखन एहि बियाह में डर छै कि आगे जाकर की हेतै की हेतै, कोन घटना बियाह हेतै। सक्सेस हेतै कि नहि। झूना लाल जी अहाँ आइयो केहन लागल मतलब ई जगह पर में आबि कऽ? इंडिया में बहुते जगह शूटिंग के लिए एतऽ एहि स्थान पर में एहिठाम में आबि कऽ केहन लागल अहाँके? एहि स्थान पर हम एलहुँ हँ, बड़ी शान्ति वातावरण छै। कतऽ? सिला सिरहा जिला। सिरहा जिला। ओ शान्ति जगह छै। हाँ, हाँ। अहाँके नीक लागल? हाँ, हमरा नीक लागल। चलू बढ़िया यऽ। मतलब ई मंदिर केहन लागल अहाँके? मंदिर तऽ बड़ी सुन्दर लागल देखे। भगवान से मंगलियै अहाँ कुछो? हाँ मंगलियै, जे मांगे के छलै से मंगलियै। अच्छा, आ अपना सब अखनी कतऽ छियै? सिलहा जिला। सिरहा नहि सिरहा। सिरहा जिला, सिरहा राजा सलहेश स्थान। सिलहा जिला लड़ा स्थान। लड़ाई स्थान ना। लड़ाई स्थान नहि छै। ई छै जे ई गाड़ी में जे हवा लगले ने, ऐसा जुबान लड़कड़ा जाइ छै। हवा मारि देलकै बेचारा के। हाय, हे, केहन नहि बतबियै? केहन बात लै छियै? और अखन एगो कलाकार औरो छथिन नव कलाकार एम्हर, ई काजल जी से मिलब। ई काजल अखन दुल्हिन इजोरिया। बनल छलखिन हन, आइ से हिनकर हर वीडियो में अहाँ सब देखब। काजल जी की कहऽ चाहबै दर्शक के? हम एतबे कहै लए चाहबै, सब गोटा लाइक शेयर सब्सक्राइब सब गोटा मन परा देब वीडियो के। और की कहब, मन परा देब ना, मन परा देब। हाँ, बाजि सकै छी। मतलब बुझि गेलियै अहाँ सब। हँ हँ बाजि सकै छी। बाजि सकै छी। अहाँ अपने गाँव के छी। चलू बहुत बढ़िया। मनसुखा जी सेहो छै, चांदनी जी सेहो छै। हम आइ दुल्हन बनल हमरा छियै, तऽ देखियौ बड़ केहन नीक लगै छै लागल देखै ई लए। नेपालमे आकऽ आ सिरहा जिलामे आकऽ राधा सलेश स्थान छै, एतऽ पर आके हमसब ये दूगो शूटिंग केलहुँ हन। आ बड़ा शान्ति वातावरण छै एतऽ पर। एतऽके पब्लिक दर्शक बन्धु छै बड़ा शान्त स्वभावके छथि, कोइ हल्ला गुल्ला नहि केलक। आ एकदम नीक तरहसँ हमसब वीडियो बनेलहुँ हन। हमर सर बढ़िआँ बढ़िआँ चीज बनेलहुँ हन एतऽ आके। ओ ए एम फिल्म प्रोडक्शनमे अहाँ सबके देखैके मिलिए जायत आओर अदर चैनल छै ओहो पर देखैके मिलत अहाँ सबके। मूर्ति के एक एकटा चित्रण देखैयो कनि आउ। मूर्ति के हमसब दर्शन करै छी और देख लियौ कते सुन्दर ई मूर्ति छै। एक एकटा आराम से बारीकी से देखैयो कनि मूर्ति के। सलेश महाराज के मूर्ति। हाँ, राजा सलेश महाराज के मूर्ति छल। हाथी में सवारी हाथी के करने सवारी छथिन। हाँ। पर में हाथी के सवारी कऽ रहल छथिन और हाथी पर सवार छथिन राजा सलहेश। और इम्हर देख लियौ, और भी पीछे सब आउ इम्हरो, और देख लियौ हुनकर सैनिक सब। सैनिक भेली। ई हिनकर सैनिक। कनि उम्हर से लियौ कैमरा। उम्हर से, उम्हर से। कैमरा। ओ काचल जाओ शेर दिस। हाँ, एहि साइड से जाओ और सीधा तस्वीर इम्हर देखियौ। देखियौ, हुनकर राजा सलहेश के सैनिक छथिन जे घोड़ा पर सवार भऽ कऽ तलवार लऽ कऽ जा रहल छथिन, और भी सैनिक सब छथिन। ई सिपाही जी छथिन। सिपाही भेलखिन। कनि इम्हर आउ नजदीक से, कनि तस्वीर के देखियौ। कनि पीछा हटि कऽ देखियौ। देखियौ सिपाही, हुनकर सिपाही जी छथिन। और बहुत ही सुंदर मतलब मंदिर बनल है, बहुत ही बढ़िया बढ़िया। नहि नहि नहि, ई ई नहि, ई छथिन कथी छियै? माली, माली, माली छथिन। माली जे राधा जी के फुलबाड़ी में आके फूल लोढ़ै छथिन आ ओते पर राधा जी के साथ प्रेम हो जाइ छै आ राधा जी हिनका नहि स्वीकार करै छै। मालिन छथिन यहाँ पर। अब जे भी हो, के बारे में विशेष कहानी हमरा नहीं पता है। कहानी अगर पता रह जाए, कहानी अगर पता रह जाए तऽ हम सबके बतैतहुँ। इम्हर और भी किछु मूर्ति सब छै, एहिके बारे में हमरा विशेषता नहीं पता है। एतुका कोनो वासी हेथिन, हुनका से पूछऽ के कोशिश करब और किनको से जानऽ के कोशिश करब। ककरो बजबै छी जे एतुका छथिन। एहि मूर्ति के बारे में किनका पता है? कोई आदमी आउ ने, कनि बताउ ने। आउ ने अहाँ। कोन कोन मूर्ति छै? आउ ने, आउ ने, कनि ऊपर आउ। कनि बता दिअ ने। कनि मूर्ति चिन्हा दियौ। अच्छा। तो सीन लिया। अच्छा, आउ ने अपने। हमरा समधी जोड़े मिल लेबै। हाँ। सीन लिया, हाँ। अच्छा, अच्छा। वाला मूर्ति बता, चलू। दर्शक बंधु, और किछु किछु मूर्ति सब देखाबै छी और किछु किछु जगह घुमाबै छी। बहुत ही सुंदर लागल जगह। इहो एगो कलाकार छथिन, हिनको से मुलाकात भेल और कलाकार सबके बहुत कहीं भी रहेगा, एकदम झंडा फहराएगा, जय श्री राम, जय श्री राम, जय प्रेम श्री राम। भाव देलखिन हम चलिए। सबके। यहाँ का वासी है जो माता मंदोदरी है, सलहेश महाराज को माई माता मंदोदरी है, उसका पुत्र पहला जन्म लिया है सलहेश महाराज। पहला सलहेश महाराज लिया है जन्म माता मंदोदरी के कोई से, तब मोतीराम लिया है, तब बुद्धेश्वर लिया है, तब वंशोक्ति लिया है आ तब माता मंदोदरी को। तब माता मंदोदरी का यहाँ स्थान नहीं है, पतार में है, पतार फुलवार में। यहाँ सलहेश महाराज का राज है। 56 करोड़ देवता का अगुवान है वही सलहेश महाराज। जिसको भी पूजा लेता है वही सलहेश महाराज के नाम पर। और तब इसके पछा है माता डिहबारनी डिहबार। तो कलाकार है सलहेश महाराज, पृथ्वी में नाम कर दिया, 56 करोड़ देवता का भगवान बन गया। चलू। मेरा समधी कौन है? समधी मिलो, यही है समधी। जय हो, नमस्कार समधी। समधी का हाल चाल कहू समधी। जय हो समधी। बिल्कुल, तऽ ठीके छै, ठीके छै, जय ठीके छै। श्री राम। समधी के हाल हमरा कहि देलकै समधी ने के। और किछु किछु तस्वीर की छै एतुका देखाबऽ वाला ओहो? आओ आओ। देखा दिअ, एतौ है मूर्ति। अबियौ कनि अबियौ। इम्हर। हजूर अबियौ। जय श्री राम, जय देखियौ, और श्री किछु राम। मूर्ति के तस्वीर अहाँ सबके देखबै छी। बहुत सुंदर लागत। हमहूँ सब पहिले बेर एलहुँ हन, हमरा सबके ओते नहि पता यऽ ई जगह के जय बारे श्री में। राम। और ई सब एतऽ रहै छथिन तऽ हिनके से मतलब देखब जे मतलब कोन कोन मूर्ति छै, कोन कोन भगवान के छै और सारा जानऽ के कोशिश करब। देखियौ ने, ई पूरा जगह के देखियौ कनि। देखियौ कते सुंदर जगह छै। तऽ नया नया वृक्ष सब लगायल गेल छै। बहुत बड़ा जगह छै। बहुत हमरा बुझाइया कि एक बेर में 10, 20, 25 हजार आदमी एतऽ आबि जाइत हेतै। बहुत। आँय? अच्छा, उम्हर देखियौ, इहो एगो ई पहिले के बुझाइ। इम्हर से कनि देखियौ खिड़की सब। खिड़की से देखा दे ब्रज का। हाँ, देखियौ, ई बुझि पड़ैया पहिले के छै की। आओ, ई पहिले के महाराज जी है एक कात के। वो छै सुगा हेरावन। ओहि कात के फेकना है। और इधर भी भगला है। हाँ, वो उत्तर देख साइड लियौ। से भगला है। ई अंदर के नागिन मूर्ति। कृष्ण, हाँ। अंदर के मूर्ति अपने सब देख रहल छी। देख रहल छी अंदर के मूर्ति। मलिनिया ये है। के ई भेलखिन मालिन? माली ये है। बीच में जे हाँ, मोतीराम घोड़ा पर सवारी है। मोतीराम घोड़ा। अब पुलिस यहाँ है, माँ बगेश्वर यहाँ है और सुगा हेरावन उड़ रहा है आ सलेश महाराज वहाँ मकुट वाला है। सुगा हेरावन उड़ि रहल छथिन? हाँ। अच्छा। वही जान बचा है सलेश महाराज को पांचों मलिनिया से। हाँ, बुद्धेश्वर है उस बगल, घोड़ा पर सवारी। अच्छा, तऽ दर्शक बंधु, देख लेलियै, जहाँ तक हमरा सबके जे बुझऽ आयल ओते हमसब बजलहुँ। आओर जे एतुका वासी छथिन, हुनके पता रहै छै कि कोन जगह जे केहन छै आओर कोन मन्दिरमे कोन भगवानके कतऽ पूजा केना होइ छै ढङ्गसँ। तऽ दर्शक बंधु, बस हम इएह आशा करब कि अहूँके ई जगह बहुत पसन्द आयल हैत। बाँकी एतऽसँ तऽ हमरा लेकिन आइ हमसब चाहै छी जे आरो शूटिंग सब लिए। देख लियौ कते मतलब बड़ा जगह छै, देख लियौ आ मूर्ति कते बड़का आकार में छै। देखै छी इम्हर एगो और मूर्ति छै, मंदिर छै, ओ मंदिर के दर्शन करायब। शनि भगवान के मंदिर छै, शनियो भगवान के मंदिर में अहाँ सबके दर्शन करायब। और देख लियौ ओम शं शनिचराय नमः, जय हो शनिदेव महाराज। देख लियौ मंदिर छै और हाँ शनि देवता छथिन। मन छै मंदिर, हमसब अंदर नहीं जा सकै छी। और देख लियौ तो बहुत ही बढ़िया लागल। हमसब ई तऽ जगह दर्शन करबे केलहुँ, अहूँ सबके दर्शन करा देलहुँ, अहूँ सबके दर्शन करबा देलहुँ। आबैके हुए तऽ आबि सकै छी एतऽ। हाँ, और बतायब कि अहाँ सबके दर्शन करके केहन लागल। वैसे भी 1 जनवरी के 15 गते के यहाँ पे भारी मेला लागे छै एतऽ पर राजा सलेश स्थान में। मतलब 1 गते बैसाख कहल जाइ छै। बैसाखे गते मेला लगै छै यौ समधी, भुतला जाइ छी? भुतला जाइ छथि। बैसाखे गते श्री सतवरता के मेला लगे है एहिठाम। अच्छा। आ सतवाइन लगे है अहाँके जे 29 के आ 2 गते के जे मेला होइ है भयंकर। आ देश विदेश के लोग सब आबै छै इंडिया। तो देख लेलिए दर्शक बंधु, मतलब बहुत जगह प्रसिद्ध जगह छै, बहुत दूर दूर से लोग सब एतऽ अबै छथिन। और हम आशा करब कि अहूँ सबके जखन समय मिले तऽ अहूँ सब आबू घूमैके लेल, बहुत ही बढ़िया लागत ई जगह पर में आबि कऽ। और राजा सलहेश के दर्शनो भऽ जायत। इएह के साथ फेर नया ब्लॉग लऽ कऽ मिलब, नया वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।